घर में कथी नहीं टिकत रहत। घर में कथू हो खाली घुमाए कर पड़त। कतऽ भागल फिरित रहे छी आँय? कथी बजले हन? घर में टिके में गोर नहीं आ रही है। कैला आरू केकरा ला रहू घर में केकरा ला रहू से कहता। ककरा ले रहे? हाँ? घर छोड़ के लोग कतऽ जाए? चुप तोरा अपने में एते घमंडी से बाते छो, अपना आप के बुझी कि हम जे हीरोइन छी ममता कुलकर्णी। घमंडी कहाँ दुन बेसी बुझे ये अपना नहीं था घमंडा। हम पूछे छी तोरा कथी के घमंडी हो गया? आ यहाँ के कथी के घमंडी? तोरा कथी के घमंडी हो? अहाँ के कथी के घमंडी है? देखबी तो कथी देखबी यहाँ? जमौरा नहीं कर। कथी लगी हम एक बेरे जे वैकेंसी हमू निकाल देबी ना तो तोरा सन सन मौगी के फॉर्म भरे के कमी न रहत। जाओ ना लाइने लागल रहब। हाँ, तो धमकी दे छे हमरा। तेना बुझाय छौड़ी मौगी रास्ता पर फेंक कर उठा के लाई आओ। धमकी दे छे मौगी जे एक बेरी कनी एगो आंखि जे खोल देबे ना तो करू ना कई गो लाइन में लाग जेतै। यही थुथना पर। तो थुथना के तू कथी बुझी छी कमजोर? चाव चाव केस आ ओइ पर एना करै छा। ई हे जते के- हमरा जरा ज्यादा ऐठ के नहीं बोल। ऐठ कम कथी ला बोल? देखबी त जेने बोलो तेने जवाब मिलत ना। कमाई ना खटाई छी आ कथी कथी करत रहै छी चौक पर? कैला कमा खुटा हमर बाबू कम करबे करी त हम कैला कमा खुटा? कैला ने सब दिन गीत जकरा मंगे। संपत्ति न रह से ना हमरा संपत्ति के कमी है वही वो दिन देख छी 7 कट्ठा के हमर बाबू बियाना बाटा कर के हाँ, बिका रहल है। बड़ संपत्ति रहता ना त घर लेके कन ठीक ठाक कैले रहता, यह ना झोपड़ी में नहीं रहता। पागल छे गे दिमाग नाम के चीज ना कोठा वाला घर बनब जे मूर्ख है लो जे कोठा वाला बेवकूफ मौगी हाँ, नहीं कर। ये ते आदमी बनेले तो सब मूर्ख है, यहाँ पढ़ल लिखल मूर्ख विद्वान। कथी महा ढालेल है। एक रति जे भूकंप पतते ई जे गिरते तो बचो जेबे आ कोठा वाला गिर घर बनेबे कहीं जे भूकंप पतू तो ओहे में तो चल जेबे। हां त हम त कहै छी एक दिन आबे भूकंप यही के सबसे पहले लागे जे गिरी जमारा सब कर बचि जे जाए। कोठा वाला घर बनाबै छै ये ठीक है चादरे के चादरा पर हल्का होय छै। ओने हल्का त हो छै हम ना। त कहै छी भगवान आइए रात में भूकंप आबा तू पीछा के मर जा। हां त एहने जे छम छम करै छ। चुप तोरा से हमरा मुंह न लगबै हमर तोर ले ले तू ही घर में हम जाइ छी जो। त तोहर थुकना देख लागे के ललसाई छ करी के बाद हमर बुझाइत रहे छै जे इज्जत में अन्हार केने फिरै छ। ई वैकेंसी खोलैया छौड़ी मौगी रास्ता पर भेटिए निकाली निकाल जमारा। त घर में कथी कन्या लगा कोबर में गेलिए? घर में देखी ना यार। कथी देखबै छी से कहू ना। आब तू ही रह घर में। त यहाँ के त चौड़ी में हम जाइ बुझै छी। छी तोरा जो हमरा कहियो ना पटत। त जाय कत ओ चौक पर उ जहबा उ चक्का फ्रेंड सब जरे कहली ना गाली सब जरे। एक दिन तू कनबे। बड़का नहीं ली एते दिन से कनी छी त किछु नै आब कनबे त कथी भ जते? कनबे कि बाप बाप चीजे में भोकासी पार के तोर लोर कोई ना पोछे जतौ। हां यहाँ के पोछे वाला के है? हमरा के पोछे? जे हम अपन लोर पोछे वाली लय अबै लेकिन हाँ, तोरा भेटत जाओ ना खोज के लाओ त देखा दे। धमकी दै छै? रुक ना तोरा एक दिन भगवान तोरा पूरा करतौ ई चीज। हां त ओना अब उ चक्का जे भेटत तोरा से निमन हम लबी खोज के। हां देखब ना ला के कनी धरू ना। नहीं मिलतै। चुरकी पकड़ के नहीं ऐठ देलिए तू ताकिए। धम रुक। धमकी काथी धमकी दै छी ला के कनी घर में धरू ना देखै छी की दशा होय। अहाँ के त कनी एते इज्जत हो ओकर कते इज्जत बढ़िए घर में ला हमरा की जाय।